दीपक जी, जेना एहिसँ पहिने सरसफाइके पहिने आ अखनमे तुलनात्मक रूपमे आदमीमे कते चेतना एलैए? ई अपनेके जनकपुरके अवस्था हमसब देखबै तऽ एहि जनतामे जेना एगो हम नॉर्मल पहिले एगो हमसब जेना काज केली शुरूमे जे टोलसँ दशरथ नगरसँ, तऽ हमसब जे जनतामे देखली कि जनता जागरूक छै। आब की ओहि परसेंटेज कतेकके छै कम जादे, जेना ओहि जे हमरा सबके टोलमे हमसब जे फोहर जथावा बीज फेक लए नहि कहलियै, जब हुनका सबके आह्वान केलियै, विनती केलियै, तऽ ओसब पहिलके बेरमे रहथिन, कहलै कि हमरा सबके अगर व्यवस्थापन मिलै तऽ हमसब कैला फेकबै रोडपर, कैला कि हुनके घर गन्दा होतै, एते बुझै छथिन। हँ, आब किछु होइ कि किछु जन स्तरमे लेवल कम छै, जादे छै, लेकिन समग्रमे हमसब ई कहऽ लए चाहबै कि जेना दशरथ नगरमे जब रिक्शा जे चललै, जब आदमीके व्यवस्थापन मिललै ओ कचरा घरसँ बाहर निकलैके, ओहिके पसल सबसँ बाहर निकलैके, तऽ व्यक्ति अपनेके बाहर फेकनाइ बन्द केलकै। हँ, एगो दूगो न्यून, आब ओ धीरे धीरे आओर आगाँ बढ़ैत रहै। लेकिन ई चीज हमसब एगो चीज की कहबै जे जब मार्केटमे भी अगर कोनो पसल बाहर फेकै छथिन तऽ हमरा नहि बुझाइए सब कोइ रहरसँ फेकैत होथिन। हँ, हुनका सबके उचित व्यवस्थापन जेना हर दिन नहि होइ तऽ अल्टरनेट डे पे कमसँ कम। आब की होइ कि सङ्ग कोनो संस्था, कोनो फैमिली छोट नम्हर सब रङ्गके होइ छै, किनका पास कतेक कैपेसिटी होतै ओहि हिसाबसँ स्टोरेज कऽ के हमरा सबके ई लगै छै कि हुनका सबके अगर नगरपालिकाके तरफसँ सही तरीकासँ अगर समयपर, जेना अपनेके काठमाण्डूमे, दोसर देश सबमे अपनेके जे फोर व्यवस्थापनपर होइ छै, एगो तरीकासँ सिस्टम, संस्थागत सिस्टमके जे एगो जे परिकल्पना जेना हमसब दशरथ नगरमे एगो कयले रहियै, अभी शहीद नगरमे भी चलि रहल छै, एहि हिसाबसँ टोलके या पसलके मार्केटमे हर जगहके फोहर कलेक्शन कऽ के अगर गन्तव्य तक अगर व्यवस्थापन कयल जाय तऽ ई उचित, I mean बहुत जल्दी जनकपुर पहिलेसँ आओर नीक भऽ सकै छै। एकटा चिकित्सक सबके ई धारणा की छै जे लोकसब खुला क्षेत्रमे जे दिशा पिसाब करै छलै ओ बन्द भऽ गेलै, मतलब नेपाल आब खुला दिशा मुक्त भऽ गेल छै, एकटा राष्ट्र घोषित सेहो छै एशियामे। आओर दोसर लोकसबके की भेलै कि सफाइ प्रतिके हल्का चेतना देखाइ देलकै ई कोरोना सङ्ग सङ्गे, अखन बेसी सर सफाइके दिस लोक ध्यान देलकै। तऽ चिकित्सक सबके कहब की छै जे पहिनेके तुलनामे अखनके बिरामीके अवस्थामे कमी आबि गेल छै, यथार्थ इएह छै या फरक अवस्था की छै? जी नहि, आइए तऽ मेन हमसब जे जनकपुरके बात कहबै तऽ आइए तऽ चेके नहि भेलै जे स्तर पर एगो अपनेके वीरगंजमे एक घर एक परिवार मीन परिवारके एक आदमीके चेक भेलै, जनकपुरमे तऽ ओहि हिसाबसँ कोनो चेके नहि भेल छै, तऽ हम अहाँ केना कहबै कि आइए स्तर घटलैए कि नहि? मतलब जनरल जे लोक एहिसँ पहिने जे दोसर रोग सबसँ बिरामी होइ छलै ने, ओहिमे कमी आयल छै रे जे ई चेतनाके कारण जे अखन सर सफाइ भेल छै ताहिसँ? जी नहि, ई अपनेके सब अगर केओ ई बात कहै छथिन तऽ उचित नहि छै, कैला कि एहि सब गोटाके विदित छै कि मीडिया होइ आ डॉक्टर साहब सब जे ई एहन मंतव्य दै छथिन, हुनका इहो जानकारी होइके चाही कि कोरोना जैसन महामारीके समयमे भी जनकपुर उप महानगरपालिका जनकपुरके फोहर व्यवस्थापन करैमे पूरा फेलुअर रहल छै। अपनेके ओहन महामारीके आओर जे पीक टाइम आम जनताके तऽ चेतना बढ़ल छै ने पहिनेके तुलनामे, अखन आबि कऽ साबुन पानीसँ हाथ धोइके छै, सेनिटाइजर यूज करैके छै, रोगसँ एकर निदानके ई विकल्प छै, ई चेतना तऽ पहिनेके तुलनामे अखन बढ़ल छै। केहन बात कहै छी अपने! हम एगो चीज अपनेके कहै लए चाहै छी कि पहिले व्यक्ति ई नहि जनैत रहलै कि हमर घर साफ करैके चाही, कि घर नहि साफ करैत रहलथिन हँ, कि कोन व्यक्ति अगर गर्मीके समय छै तऽ जाड़मे एक बेर नहाइत रहलथिन, तऽ गर्मीमे अपनेके मोस्ट जादेसँ जादे आदमी दिनमे 2 बेर नहाइ छथिन, कै लागी अपना आपके साफ राखै पड़लै। ओ चीज जनतामे सब दिनसँ छै, ई कोनो नहि। हँ, एगो महामारीके भय, सेनिटाइजर तऽ ये डॉक्टर खाली मीन ओ टी मे यूज करैत रहलथिन हँ, हर जगह इवेन सेनिटाइजर यूज नहि होइत रहलै। आब महामारीके अथी पर अपनेके सेनिटाइजर भेलै आ मास्क लगलकै। पहिले भी जनकपुरमे बड्ड धूल उड़ैत रहलै ने, काठमाण्डूमे अपनेके देखल रहतै जते धूलो काठमाण्डूमे। मतलब जनताके चेतना नहि बढ़लै? आ नॉर्मल हम सब ई कहबै कि ई जनचेतना ई एतबे छै कि कि आदमी जेना अभी अभीके समय छै महामारी, महामारीके समयमे सभगोरा अपनेके एगो अपना आपके बचाबैके लेल सैनिटाइजर लगाबैके, दिनमे 10 बेर हाथ धोएके। अपने नॉर्मल ई बुझल जाउ कि जब पीक आवरमे जाहि टाइममे एगो जब नेपालमे हमसभ लॉकडाउन भेलै, पूरा आदमी घरसँ बाहर नहि निकलै, एगो जे अवस्था रहै ओहि टाइममे आदमी घरके बाहर नहियो निकलला पर घरोमे 10 बेर हाथ धोइत रहलियै। कि अभी जते बाहर निकलै छथिन कि ओ जते बेर हाथ धोइत रहलथिन अभी धोइ छथिन? हम कहबै 100% ओहिमे न्यून भेल होतै। जे परसेंटेज जते जादे रहलै अपनेके हाथ धोइके ओ अभी कम भेल छै। हमसब ई एतबे कैला कि ई ह्यूमन नेचर छै। आदमी जब बुझतै कि आब कोरोना से हमरा किछु नहि भऽ रहल है तऽ हम अहाँ बहुत आदमी मास्क भी लगेनाइ बन्द करबै। बाहरमे जइए हमरा नया आदमी जइए भेटबै, ओहि लागल छै नहि लागल छै, बहुत एहन जे चीज रहै जे मनमे रहतै क्वेश्चन, ओहिके जे आंसर रहतै ओहि आदमी मास्क लगाके जेतै। लेकिन जब जानि जेतै कि आब कोरोना महामारी खतम भऽ गेलै। आदमीके नेचरके सामान्य हिसाबसँ, लेकिन पहिलेके तुलनामे चेतना कहि रहल छी जे सफाइके प्रति, सर सफाइके प्रति आम के चेतना अहाँके मानू ने अहीँके टोलामे लोकसभ अपन घरसँ निकलि कऽ व्यवस्थित रूपसँ फोहर फेकै छै, अर्थात चेतनाके तऽ पहिने तऽ नहि फेकै छलै, चेतनाके विकास भेलै से कहि रहल जी। चेतनाके विकास छै। अगर वही खण्डमे अगर हम के ई सर सफाइ एक तरीकाके भेलै, ओ एगो दोसर सर सफाइ भेलै, ओहि हिसाबसँ अगर आदमीके विकल्प मिले तऽ आदमी फोहर जगह पर फेंकके व्यवस्थित करतै। जेना आदमीके आब कोनो विकल्प नहि छलैए कि आदमीके अपन हाथ धोही पड़तै तऽ आदमी धोबे कलकै। अगर एहि हाथ धोइके विकल्प ई रहितै कि नहि धोइलोसँ होइतै तऽ आदमी धोइ नहि जैतै। ई एगो डरसँ धोनाइ एगो एक एक पक्ष भेलै, एगो भेलै जे इच्छा हमरा एहन व्यवस्थापन रहै तऽ हम एहि हिसाबसँ व्यवस्थापन करी। हँ, एहिके समग्रमे कहबै आ कि एहिके आदमी सब जे घरसँ जे फोहर फेकैत रहलथिन ने नगर ई जे कोरोना महामारीमे दऽ जे रहलैए अपनेके, ओ फोहर कैला नहि व्यवस्थापन होइत रहलै? अगर हमसब एतबे अलर्ट छली तऽ हमर अभिभावक तऽ आओर अलर्ट रहितथिन। दोसर बात, दशरथ नगरमे शुरूमे रिक्शा चलेलाके बाद अपनेके जनकपुर महानगरपालिकाके सहयोगके हाथ बढ़लै, हमसब welcome भी केलिए, कैला नीक काजके लेल हमसब हरदम सराहना अथी करबै। वही जहिया हमसब अपन ढोआ लगाके 2.5 बरस लगभग जे हमसब रिक्शा चलेलिए, ओ अपनेके जे समस्या रहलै हमरा सबके फाइनेंशियल दऽ बहुत एगो के कि संस्थागत सिस्टमके लेल तऽ एगो गवर्नमेंट हर चीज निकालके आबे पड़तै, तऽ ओ चीजके लेल मतलब एकरा एना बुझल जाय ने कि आम जनताके चेतना छै है ने जे फोहर हमसब जथाभावी नहि फेकी, ओकर ओहिके नकारात्मक अवस्था ई छै, खुला ठाममे दिशा पिसाब नहि करी, लेकिन ओहिके प्रति सरोकारवाला जे निकाय सब छै ओकरो तदारुकता देखा देबऽके व्यवस्थापन कऽ देतै तऽ कोनो जरूरी नहि छै कि आम जनताके चाहने नहि छै या आम सर्वसाधारणके नागरिकके ई नहि छै जे सड़कपर जाकऽ दिशा पिसाब करी या फोहर फेकी। सर, केओ दिशा पिसाब अगर बाहर करे जाइ छै तऽ कुछ आदमी एहने होतै कि रहरसँ करैत होतै, लेकिन नंबर ऑफ परसेंटेज कहबी तो बाध्यता के साथ जाइ। सरकार चरपी कहलकै हम घर घर बनबै, की केलथिन नहि केलथिन ओ सबके विदित है। कते चरपी बनलै, कते दिशा मुक्त छै, मीन अपने अभियो जनकपुर से कुछ बिसबिट्टी वाला रोड में अपने आगा बढ़ल जाउ, अभी भी रोड पर व्यक्ति दिशा करै छै। वही प्रशासन अगर अलर्ट रहतै तऽ ओहि तऽ रुकतै। अपने जादे दूर नहि, हमरे सबके जे दशरथ नगर आओर जानकी नगरके मुसहरी टोल जे सटल एरिया छै, वही अपनेके जे कुछ परिवार जे लेकिन पहिले जेना पहिले लोक कहै छलै ने, मतलब घरमे जखन घर बनै छलै ने, लोक जे नक्शा बनबै छलै घरके या घर बनबै छलै तऽ पहिने की रहै छलै कि कोनो भी व्यक्तिके शौचालय प्राथमिकतामे नहि पड़ै छलैए जी। अखन तऽ पड़ै छै ने जी। आब घरके नक्शाके विकल्प जे कहल जेतै तऽ जे गरीब फूसके घर बनबै छै ओहो नहि चाहै छै, ओहो चाहै छै जे कतहु शौचालय भऽ जाय। शौचालय भऽ जाय। आब हुनकर बाध्यता होइ ने जे गरीब विपन्न परिवारके जे छथिन, जनकपुरमे एहन बहुत घर छै जइए अपनेके छोट जगहमे हुनका एगो रूम बनाके रहैके अवस्था छै, ओहिए ओ शौचालय कतऽ बनेथिन? तऽ विकल्प आ पैसाके अभावमे ओहन व्यक्ति सब बहुत अभी भी अपनेके हम जे जे एरियामे कहलियै ओहि अभी भी 2-4 गो परिवार ओहि अथी करै छै, जाहिके लेल हमसब नहि, से हम नहि कहब। जेना पहिने पहिनेके लोक या कोनो गरीब आदमी घर बनबै छलै तऽ ओकरा ओकर प्राथमिकतामे नहि पड़ै छलै, शौचालय प्राथमिकतामे नहि पड़ै छलै। लेकिन अखन एहि बीचमे अयलाके बादमे सबके प्राथमिकतामे पड़ऽ लगलै। मतलब सब चाहै छै जे हम शौचालयमे अहाँके जाकऽ शौच करी। ई चेतना तऽ बढ़लै विगतके तुलनामे। जी, ई चेतना बढ़लैए, कैला कि हमरा अहाँके बीचमे जे बाहर शौच कयलासँ बहुत रङ्गके समस्या, खाली एगो गन्दगी मात्रे नहि, बहुत रङ्गके समस्या झेले पड़ि रहल है हमर सबके समाजमे। जनकपुर एगो शहर अभी बनि रहल छै, एगो डेवलपिंग एगो जगह छै, लेकिन एहिके वरीपरी जे गाँव ग्रामीण भेग छै, अपनेके हमरा अहाँके बराबर सुनैमे अबै छै कि दिशा रातिमे दिशा पेशाब करै गेलै, हुनका जोरे कुछ बलात्कार एहन कुछ गलत घटना सब भऽ जाइ छै। आदमी ई हरेक एंगलसँ सचेत भऽ रहल छै। ओहिके लेल हर व्यक्ति चाहै छै कि हमरा अपना घरमे शौचालय होय, चाहे गरीब होय। हँ, जेना हमसब भी अपनेके हमरा हमर गाम भेलै बोभरबा, वही विपिन परिवार छलियै अपनेके दूगो जिनका पास शौचालय बनाबैके या कोनो नहि छलै, तऽ हमसब अपनेके सहयोग कऽ के वही हुनका सबके सहयोग कऽ के बनबेलियै। हँ, तऽ हमहूँ सब एहि लेल चाहै छियै कि कमसँ कम जे दुर्गन्धित बाहर होइ है ओ कम होतै, आदमीमे चेतना बढ़तै। कैलाकि आदमीके अगर विकल्प रहतै तऽ आदमी ओहिके लेल सचेत होतै। चलू, धन्यवाद। धन्यवाद।